कियाकि हमहूँ जे अखन जे रूपमे छी, शायद जे गोटा हमरा देखने आब टीवी के माध्यम से वा कैसेट के माध्यम से, एतेक शांत हम उद्घोषक नहि छी। हँ, लेकिन सब मंच के अपन अपन एकटा क्राइटेरिया छै, ओहि मंच के अनुकूल काम होइ छै। हमहूँ राति जेना जेना जुआन हेतै, राधे सेहो जुआन हेतै। मुदा एखन साहित्य भाई एतेक सुंदर प्रसंग रखला। आहा, याद अबैया गोपी पुछलखिन श्री कृष्ण सँ कि हे कन्हैया, हम कोना बुझबै जे अहाँ आबि गेलहुँ? तऽ कहलखिन, सुन, तू जे भानस बनबैत रहबी, ओहि चैला के हम भिजा देबो, और ओ चैला जखन तू चूल्ही में लगेबही तो ओहिमे से धुआं उठतै, और धुआं जखन उठतै तो तोरा आँखि से नोर गिरतौ, और जखने आँखि से नोर गिरौ तो बुझियही जे कन्हैया आबि गेल। यह कन्हैया के पहचान। ओना बहुत सुंदर हिंदी में, ओना तऽ विद्यापति बाबा के मंच, लेकिन अभट्ठ भाषा में सेहो बाबा के रचना, बंगला में सेहो रचना, मैथिली में तऽ जानते छी। बड़े सुंदर हमरा याद अबैया कि विश्व को मोहमयी महिमा के संग स्वरूप दिखा गया कान्हा, कभी सार हितों का प्रेमी बना तो कभी गुरुधर्म निभा गया कान्हा, रूप विराट धरा तो धरा कि धरा हर लोक में छा गया कान्हा, रूप किया लघु तो इतना कि जसोदा के गोद में आ गया कान्हा। कन्हैया तऽ हमर ओ छै जे देखलखिन जखन विराट स्वरूप, तखन रणक्षेत्र में सब कांपि गेलै। लेकिन याद राखब, भगवान के देखऽ के लेल एहि आँखि के जरूरत नहीं होइ छै। तैं सूरदास कोनो जन्म से सूर नहीं रहथिन, ओ अपन आँखि टकुआ लऽ कऽ फोड़ि लेने रहथिन। कारण जे जाहि आँखि से भगवान के दर्शन नहीं भेल, ओ आँखि एहि माया में उलझ कऽ की करते? भगवान शंकर बड़ा सुंदर कहलखिन पार्वती महारानी से कि माया वादम असत शास्त्रम प्रच्छन्नम बौद्ध उच्चते। जे माया में उलझ जेते ओ हमरा लग फेर नहीं आबि सकैया। तैं अपने देखने हेबै कि भगवान कृष्ण से पहिने किनकर अवतार भेलनि यऽ? योग माया के। सबगोटा बालकृष्ण लीला टीवीओ पर देखने आब, अगर नहीं रामायण भागवत पढ़ै छी तऽ कोनो बात नहीं, लेकिन टीवी में देखने हेबै कि कृष्ण से पहिने योग माया एलखिन। कियाकि माया में जे सब उलझि जेतै तऽ भगवान के याद केकरो नहीं रहतै। जेना आइ काल्हि के छौड़ा सब कनिया में जे उलझि जाइ छै तऽ my बाप के याद नहीं रहै छै, तहिना माया में जे व्यक्ति उलझि जाइ छै ओकरा भगवान के याद नहीं रहै छै। बौआ सब ध्यान राखब, माया में नहीं उलझऽ के छै। कनिया माया छै, माय ताके अंतरी, बहु ताके मोटरी। तहें कनिया में उलझऽ के जहाँ तक सवाल छै ओ बाद में हेतै गप, लेकिन एखन माता पिता के सेवा करू, हुनका में लागल रहू। कियाकि जाहि जगत जननी जगदम्बा के दरबार में ठाढ़ हुआ के लायक, जय महादेव के पूजा करऽ के लायक अपने बनलहुँ, ओ बनेनहार मात्र और मात्र माय बाप छथि। तैं चाहब कि एक बेर अपना अपना माता पिता के लेल सबसे पहिने जोर से थोपड़ी बजवा के चाही। और चली हम सब कार्यक्रम के कनेक और अग्रसारित करी। साहित्य भाई से क्षमा चाहे मंच पर एकटा नव आवाज के फेर से उपस्थित करी। अपने लोकनि एतेक शांति प्रिय ढंग से बैसल छी, हम जे बाजि रहल छी तऽ हमरा याद अबैया एकटा, हम कहै छियै कि जतऽ बात बात में लात चले ओकरा कहै छै ग्राम सभा, जतऽ बात बात में हाथ चले ओकरा कहै छै विधान सभा, जतऽ एक कहे सब सुने ओकरा कहै छै शोक सभा, आ जतऽ सब कहे केओ नहि सुने ओकरा कहै छै हिंदुस्तान के लोकसभा। तऽ बाबू हम शोक सभा में नहीं छी। कनी कनी थोपड़ी जब बजैत रहते तऽ हमरा लागत जे अहाँ सब बैसल छी, नहीं तऽ बुझेते छत पर में गमला रखल छै और ओहिमे फूल मुरझा गेल छै। आउ चलै छी और आमंत्रित करी मंच पर दिल्ली से चलि कऽ आयल। ओना हमहूँ दिल्लीए से चलि कऽ आयल छी, लेकिन छी एही धरती पर जन्म लेने, तैं मिथिला के नून बहैत रहबै जाधरि रहते देह में। आउ मिथिला के नून